चलो चलो। हेलो ये चोर चोरी के बाद डर है मर्दवा से गेले हमार नहीं रहा आधे छे चांदी के रुपया 551 कैला ई पैसा लक में गांव पर भेज देबे गा घर में जाई छी सूत चोरवा सब हुलबुल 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 करी घर के पछोरा में जाई छी कले मचे घर में सुत रह आहे चोरवा सब अथे कि ने ये बहन जी सब इनका हल्ला कर देबे ये कजरा वाली कनी ओहो हल्ला कर देबे 2 रुपया दे हल्ला कर देबे के दीदी सब हल्ला कर देबे। हे नी मछिया गबै गीत हे कोई नहीं जाने हे नी मछिया हे कोई नहीं जाने हो कोई नहीं जाने हे कोई नहीं जाने हे नी मछिया गबै गीत हे कोई नहीं जाने हे नी छोटकी गेले हुक्का भरा बड़की गेले सुइत हे कोई नहीं जाने हे छोटकी गेले हे छोटकी गेले हुक्का भरा बड़की गेले सुइत हे कोई नहीं जाने। हे नी मछिया गबै गीत हे कोई नहीं जाने हे नी मछिया गबै हे फिर से दुहार कटिया डाला लिया खींच हो बड़का भैया हे हे नी मछिया गबै गीत हे जाइ छी सुत रह चोरबा एतै आसो हल्ला कऽ देबै। हेलो अगादा के थार होइहा अरे दर जाय बहे कोई न जाने आहे अगादा के थार होइहा दर दर जाय बहे क्यों न जाने। हे नी मछिया गबै गीत है क्यों नहीं जाने हे नी मछिया गबै गीत है कोई नहीं जाने। हाँ भाई हाँ हाँ बोलो बोलो। यह घर बनैलियो है भाई। ये है? हाँ भाई। आयो ऊपर फूल गुल लागल आ नीचा हो काठे सब। देखो नहीं मधुमाछी सब कते खोता लगा देने है घर में भाई। हम लोग में वैसे नहीं चाहते। ओ भाई। हाँ। ए मध्य। हाँ। ये मूरी पर कौन चीज रखने था भाई? छीटी। कैला? सेन दे कोरबा। हाँ। तो माटी हाथ लगा फेंकबा। नहीं मर दे नहीं ते। हाथ लग के माटी भीगते तो कथी में भीगबा? छीटी लके। छीटी लके सेन पर के माटी आ पड़ोसिया के बाड़ी में जेब जत फेंक। पड़ोसिया के बाड़ी में जे भीगबा हो आ धबाक दबा उठते तो उ पड़ोसी तो उठ के आ वही तक कुछ देतो। मर दे हटावा हटावा टोकरी मार दे नहीं के। हो चोवा सेन कोटई है भाई। हाँ। तो सेन के माटी बाती सेने पर बिछबै है। ए तो जानी चा। हाँ भाई। हाँ। रामचंद्र के पूछो। हाँ हाँ। सेन के माइट सेने पर बिछा के प्लेन कइने रहल। ए हरा के दबा गेल, हरा के दबा आयल। उ जन्ने है। हाँ, आ ई कान्हा पर कौन चीज हो भाई? ई हाँ भाला। एहि लऽ के कथी करबह? कहूँ जाग भेलो ने। हाँ ताई हमरे घरवाली के भैंक दीती भला धुम देने भूख लागी रहली हो कहने। हाँ भाई। हाँ तो की करबा भाई? जा देखो तो अगारी तो रहबा कि हम रहू? तहू रहबा तो कोनो फर्क नहीं पड़ती भाई। जा ओ बोल पकड़ाइत मार खाइत हुए है आ तोरे पछाड़ी। देखो देखो भाई सुतल है कि जागल है। ए हल्ला कहने रहलियो कर सोसियाई है। हल्ला नहीं करब। पकड़ा देती हो भाई। हाँ मर्द नहीं तो हमरा घरवाली के पपनी झरकाबै छा। मर्द ने कथी तो बाय उठबै छा। मर्द ने तो मर्द कहियो नहीं छा मौगी के देह में भीड़ा भीड़ा। बाबू हो बाबू ओ भाई बाप ई तो दू गो बन बचाई छलैया। ए बुढ़बा कहा रे एके गो है छै चलनी में पानि भरैने रहैया आ तो दू गो बना दीथी तो दुनू हमरो चीर दीथी दुनू भर से। ए बुढ़वान आदमी हमरा घरवाली के पपनी के झरकबै छा तो हाथ के पकड़ै छा तो दूटा आरे वाली बनबै छा। देखै छी पपनी मलमल अबै है, हाथ गोर छटपट अबै है। सुतल है कि जागल है? हाँ दूटा आरे वाली बनबै छियै। नहीं चल भाई चल ठीक है सुतल है भाई। ए जाय दे हमरा हाथ। ओए भाई गन्ना के रस पीने मोटगर भेलै तोरा बुझाइ छौ खींचतो हाल। ओ भाई हे हल्ला नहीं करो। नहीं नहीं अगारी खींच खींचा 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 गे बुझाइया चोरबा घर में चले आयल कहलिए मदवा के यहाँ नहीं जाओ। कह खींचा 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 अन्हार में आय गई कथी घर में है गया दीदी गा दीदी नहीं देखाई अन्हार में। रामचंद्र ये बोलू ये बउआ ये कथी घर में है? जाता है गाड़ देने ये सब जाते। हाँ जाते ये पूरा जाते के पीछे घर में मर्दावा है जाता गाड़ देने अन्हार में देखब एगो यारो है ये। हाँ ये कथी है? ये मिला के देने है ढेकी। ये ढेकी ये सब है ढेकी है। गमे गमे आये एकर मुसरा कोनी है? अरे मुसरा भेले अगाड़ी पिछड़ा भेले पछाड़ी। ई पिछड़ा है। आ जता किला को है किला बीच में किला है बीच में जी। ये जाइ छी 2 बाजि गेल आ जाइ छी 2 किलो नहि 20 किलो गहूम पीस लिअ। ठीक है पीस लो। ये बहिन दीदी सब ये बटगबनी गाबऽ आबैया? ओ सुन दोसर बटगबनी गबै छै। बटगबनी गाबऽ आबैया अहाँ सबके? जाइ छी पीसा, अहूँ सब अपना अपना मने मने बटगबनी गाबि जाइ छी पीस ले। कोना ब्याजी आ के ये देतै चमा चमा टिकली, के ये देतै सोना के सिकरी। ए के ये देतै चमा चमा टिकली, आ के ये देतै सोना के सिकरी। ए के ये ये पिसाई है कि नहीं? पिसाई है कि नहीं? ए के ये देतै बेग में रुपैया सिनेमा देखबै, के देतै बेग, ए के देतै बेग में रुपैया सिनेमा देखबै। गयोटा जमीन भेलैया मैदो से मेटा आटा जे झलकै छै गहूम के अछि, गहूम के। ये दीदी बहिनी सब जाइ छी 20 किलो छी धानो कुटि लिअ, धानो कुटि लै छी। केओ रामा साफी के तरफ से एहि धान ए जत्ता में पिसौनी पर 20 रुपया इहो पिसौते हे आटा ला दिया भोर में जाइ छी पीस सजा के फेनू जगह पिसाबऽ के है हमरा जत्ता में चलि आयब। आ ढौआ ले 20 रुपया जाइ छी धाने कुटि लिअ। आ सासु देतै चम चम टिकली, सोना देतै सोना के सिकरी। चलै ए सासु देतै चम चम टिकली, आ देउरा देतै सोना के सिकरी। कुटाई कि ने? हे पिया देतै बेग में रुपैया सिनेमा देखबै। हे पिया देतै बेग में रुपैया सिनेमा देखबै। हे कहाँ गिरलै चम चम टिकली, कहाँ गिरलै सोना के सिकरी। हे कहाँ गिरलै चम चम टिकली, कहाँ गिरलै सोना के सिकरी। हे कहाँ गिरलै बेग में रुपैया सिनेमा देखबै। हे कहाँ गिरलै बेग में रुपैया सिनेमा देखबै। गे दीदी सब गे ढेकी में मूसा पचरा के खिचरा गेल। ये लहू जब बहै छै, लेहू कहै छै कि लहू? लहू जब बहै छै लहू। ना ना लेहू। ई पिसल चिकना कि नहि? बहुत बढ़िया, आय बहुत बढ़िया। इहो पिसा गेल, इहो कुटा गेल। जतो ठीक है। ठीक है राम लखन जी जाइ छी अब सुति रह घर में। सुति रहू। हाँ चोरबा सब हुबू करी से यानी है ढेकी, यानी है चत्ता। आ हमर पेटी कोनी गेलै? पेटी देखियौ ने बीचे में होय। ए बीचे में या मिल गेलै, मिल गेल। ये जाइ छी सुते रह। अखन तऽ मिलबे करतै। आ चोरा बा बनोला बा हुलबुल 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 हुलबुल। 4 बाजे वाला है। नहीं नहीं 2 बजले अखनी। ए लखन भैया जी यात्री के टाइम छले गाड़ी के 2 बजे, आई 4 बजे है। यात्री सब सुतले स्टेशन पर। जगा देबो तो बढ़िया होती ना। आ तो सब कता आयल छ भोज खाए? हम सुते भोजे खाए वाला छी, कथी करबे? ए ओ भाई साहब सब मरे पड़ल है ने। नाम गाम वाला तू ही सुन छे। ए भाई साहब बका मार के त खरियान के देतो। ए साहेब। लड़की देखो ता लड़की है। ए लकड़ी धर वो अमहार की छठियो दिन रोडे पर लकड़ी धर छ। अरे संकल से की बम कल। कथी संकल की बम कल? अरे लेडीज है लेडीज। रेडी वाला तो या है जो खन बजबी खन बंद करी। दिमाग मोटो देखने जी लड़की है पायल पहनने है। तो पहले कहक चाहे कि नहीं? तो रेडी तो लकड़ी। हाँ लकड़ी नहीं है ये नहीं हो तोर भाई। ए ये मार भाई साहब ना। ए भाई साहब चियो। ओ ई पदाम धने हो। पदाम धल के ओरा सुन। ए भाई साहब ओ नानी हिल तो ई ना। ए भाई साहब बंद हो जो बंद कर ले। मर्द नहीं ते। अब ऐसा चोरी करा कि घर में सुता। मर्द चोरी कर तो हल्ला कैला कदल हो। हम कहले खींच तोहर कपार खींचौ मर्द बक्सा। मर्द नहीं ते बचली। ए तो बचला कि हम डर से जत्ता बन लिए जत्ता। जत्ता वाला तो बनल। हाँ। हम हूँ डर से तो ढेकी भ गेलिए भाई। कते कुटल को तोरा में कते पिसल को 20 किलो। हमरा में आध मन। हमरा में 20 किलो बेसी। आ हमरा में आध मन। ए बुढ़वा का सब केना हल्ला केने छै? सनकल छै कि बम का? बम कर। हां ओकरे कहै छै 20 किलो ओकरे कहै छै आध मन। ओ मंगनी मंगनी में दुनी दोस्त के पीटा पीटी भ जाए। सही बात। हे भाई हल्ला नहीं करे आधा के देबो तोरो। चला भाई चला चलो। अगाड़ी बढ़। भारी आदमी हो पटक देबो। हां पटक दे छो। भाई दू मत भारी लग छै तो दू मत तो हो ले भाव। हां भाई हां तो जा लाल का कुर्सी पे बैठ रहा। ए कुर्सी पर ओ वाह जो कत जाऊ हम बैठो कुर्सी पर। ए गुरबान आदमी कहलियो है लाल का कुर्सी पे त अपन काम करन हो तो कुर्सी कथी तो केहन बुरबा खायो। ए हमरा घर वाली के देह पे बैठै छ। ए घर वाली हां कहलियो कुर्सी पर। हम कहली ऊंचगर ये है मोटगर। अला भाई ला। ए उठर रंगा कथी करब ढौआ धरा तो अब हे गुनी लेब हम। ना दू मत नहीं नटुआ के सामान नहीं लेबो। चोर है चोर है चोर है चोर है चोर है चोर ये हो दावा चोर है। हे ई के घर में सुत रहल है गे चोरबा है की? ये चोर है चोर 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 ये चोर है ये चोर गे फोप कोटे है। ओ चोर है ये तो मर्दवा ये चोर ये चोर चोर है चोर है ये चोर उठो चोर है ये चोर है ये चोर गए चोर है चोर है चोर है है मौगी नहीं सूतो दिए के विचार हो हमरे तो पहले कह देते जे घर में नहीं सूतू। अच्छा और जब सूत हम आवे छी तो तोरा घर में ढुक जाई हो चोर।